अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बीकानेर सँ भारतीय सेना के सलाम करैत कहलनि कि भारतक तीनू सेना चक्रव्यूह रचि कऽ पाकिस्तान के घुटना टेकै पर मजबूर कऽ देलक। ओ कहलनि जे दुश्मन सिंदूर के बारूद बनैत देखलक। 22 अप्रैलक बदला 22 मिनट में लेलक। बिहार में आगामी विधानसभा चुनावक तैयारी जोर शोर सँ चलि रहल अछि। चुनाव सँ पहिने जदयू केर बैसार में कतेको मुद्दा पर चर्चा भेल आ निर्णय भेल कि राजद के बैकफुट पर आने के लेल जंगल राजक मुद्दा उठाओल जायत। महिला चौपाल सेहो लगबै के फैसला भेल। एएसआई के तबादला के लेल 19 और 20 मई के पुलिस मुख्यालय में स्थानांतरण समिति के बैसार भेल, जतऽ 386 एएसआई के तबादला के स्वीकृति भेटल। एकरा संग 1777 हवलदारक सेहो स्थानांतरण कयल गेल अछि। वक्फ संशोधन एक्ट मामला में अंतरिम राहतक मुद्दा पर सुप्रीम कोर्ट आदेश सुरक्षित रखलक। चीफ जस्टिस भूषण रामकृष्ण गवई आ जस्टिस ऑगस्टिन जॉर्ज मसीहक बेंच लगातार 3 दिन सुनवाई कयलनि। कानून पर रोक लगबै के मांग कयनिहार याचिकाकर्ता सबके सुप्रीम कोर्ट कहलक जे संसद सँ बनल कानून के अंतिम फैसला धरि संवैधानिक मानल जायत। इजरायली दूतावासक दूटा कर्मचारी के हत्या वाशिंगटन डीसी में यहूदी संग्रहालयक बाहर एकटा गोलीबारी में कय देल गेल, जतऽ अमेरिकन यहूदी समिति बुध दिन राति के एक कार्यक्रम के आयोजन कयने छल। जाहि पुरुष आ महिला के हत्या भेल हुनक नाम यारोन लिशिंस्की आ सारा मिलग्रिमक छलनि। कनिमोझी करुणानिधि के नेतृत्व में रूस रवाना होय से पहिने सर्वदलीय प्रतिनिधिमंडल में शामिल भाजपा सांसद कैप्टन ब्रजेश चौटा आ राज्यसभा सांसद अशोक कुमार मित्तल कहलनि कि प्रधानमंत्री मोदी के संदेश के पूरी दुनिया में पहुंचाबे जा रहल अछि जे आतंकवाद के विरुद्ध कठोर कार्रवाई करे में हम कोनो कोताही नहीं बरतब। बेनीपुर अवस्थित राष्ट्रीय जनता दल कार्यालय में महागठबंधन परिवारक एगो बैसार आहूत कयल गेल। बैसार में आगामी विधानसभा चुनावक मद्देनजर संगठनात्मक रूप सँ पार्टी के मजबूत करबाक लेल अनेको निर्णय लेल गेल। जिला विधिक सेवा प्राधिकारक दिश सँ बेनीपुर में विधिक जागरूकता सह कार्यशाला के आयोजन कयल गेल। असम के राज्यपाल लक्ष्मण प्रसाद आचार्य लद्दाखक 3 बेनाम शिखर ट्रिपल पीक पर सफलतापूर्वक चढ़ाई आ क्यागारला ट्रैकिंग अभियान पूरा करे के लेल गुवाहाटी राजभवन में असम पर्वतारोहण संघक टीम के सम्मानित करैत कहलनि जे अगर अहाँ के इच्छा शक्ति अछि त मार्ग अपने आप उभरत। जनतब द दी जे 7 सँ 25 अप्रैल तक आयोजित एहि अभियानक दौरान अभियानक टीम 6365 मीटर आ 6235 मीटर के ऊंचाई पर स्थित एकटा बेनाम शिखर वर्जिन पीक पर चढ़ि गेल। अद्भुत बात ई अछि जे एहि सँ पहिने कोनो पर्वतारोही एहि चोटी पर नहि चढ़ल छल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एहि के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।